हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बातक आरम्भमे आइ हम अहाँ सभक संग एकटा प्रसन्नताक बात सझिया करऽ चाहै छी। प्रत्येक भारतीयकेँ ई जानि कऽ गर्व हैत जे देवी अन्नपूर्णाक एकटा बड़ पुरान प्रतिमा कनाडासँ घुरि कऽ भारत आबि रहल अछि। ई प्रतिमा लगभग 100 बरख पहिने 1913 केर लगभग वाराणसीक एकटा मन्दिरसँ चोरा कऽ देशसँ बाहर पठा देल गेल छल। हम कनाडाक सरकार आ एहि पुण्य कार्यकेँ सम्भव बनौनिहार सभ लोकक एहि सहृदयता लेल आभार प्रकट करैत छी। माता अन्नपूर्णाक काशीसँ बड़ विशेष सम्बन्ध छनि। आब हुनकर प्रतिमाक घुरि आयब हमरा सभ गोटे लेल सुखद अछि। माता अन्नपूर्णाक प्रतिमे जकाँ हमरा लोकनिक विरासतिक अनेक अनमोल धरोहरि अन्तर्राष्ट्रीय गिरोह सभक शिकार होइत रहल अछि। ई गिरोह अन्तर्राष्ट्रीय बाजारमे एकरा सभकेँ बड़ बेसी दाममे बेचैत अछि। आब एहि पर कठोरता तऽ आनले जा रहल अछि, एकरा सभकेँ घुरयबा लेल भारत अपन प्रयासो बढ़ौलक अछि। एहन प्रयास सभक कारणे बितलहबा किछु बरखमे भारत कतेको प्रतिमा आ कलाकृतिकेँ घुरा अनबामे सफल रहल अछि। माता अन्नपूर्णाक प्रतिमाक घुरतीक संग एकटा संयोग इहो जुड़ल अछि जे किछु दिन पहिनहि वर्ल्ड हेरिटेज वीक मनायल गेल अछि। वर्ल्ड हेरिटेज वीक संस्कृति प्रेमी लोकनि लेल पुरान समयमे घुरि कऽ जायब, ओकर इतिहासक महत्वपूर्ण पड़ाव सभक पता लगयबाक एकटा सनगर अवसर प्रदान करैत अछि। कोरोना कालखंडक बादो एहि बेर हमरा लोकनि इनोवेटिव ढंगसँ लोक सभकेँ ई हेरिटेज वीक मनबैत देखलहुँ। क्राइसिसमे कल्चर बड़ काज अबैत अछि, एहिसँ उबरबामे महत्वपूर्ण भूमिका निमाहैत अछि। टेक्नोलॉजीक माध्यमसँ सेहो कल्चर एकटा इमोशनल रिचार्ज जकाँ काज करैत अछि। आइ देशमे कतेको म्यूजियम्स आ लाइब्रेरीज अपन कलेक्शनकेँ पूर्ण रूपसँ डिजिटल बनेबा पर काज कऽ रहल अछि। दिल्लीमे हमरा लोकनिक राष्ट्रीय संग्रहालय एहि सम्बन्धमे किछु सराहनीय प्रयास केलक अछि। राष्ट्रीय संग्रहालय द्वारा लगभग 10 वर्चुअल गैलरीज इंट्रोड्यूस करबाक दिशामे काज चलि रहल अछि। अछि ने मजगर? आब अहाँ घर बैसल दिल्लीक नेशनल म्यूजियम गैलरीज केर टूर कऽ सकब, जतय एक दिस सांस्कृतिक धरोहरि सभकेँ टेक्नोलॉजीक माध्यमसँ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँचायब महत्वपूर्ण अछि, ओतहि एहि धरोहरि सभक संरक्षण लेल टेक्नोलॉजीक उपयोग सेहो महत्वपूर्ण अछि। हालेमे एकटा इंटरेस्टिंग प्रोजेक्ट दऽ पढ़ि रहल छलहुँ। नॉर्वेक उत्तरमे स्वालबार्ड नामक एकटा द्वीप अछि। एहि द्वीपमे एकटा प्रोजेक्ट आर्कटिक वर्ल्ड आर्काइव बनायल गेल अछि। एहि आर्काइवमे बहुमूल्य हेरिटेज डाटाकेँ एहि प्रकारेँ राखल गेल अछि जे कोनो प्रकारक प्राकृतिक वा मानव निर्मित आपदा सभसँ प्रभावित नहि भऽ सकय। अखन हालेमे इहो जनतब आयल अछि जे अजन्ता गुफा सभक धरोहरिकेँ सेहो डिजिटलाइज कऽ कऽ एहि प्रोजेक्टमे संजोगल जा रहल अछि। एहिमे अजन्ता गुफा सभक पूरा झलकी देखबा लेल भेटत। एहिमे डिजिटलाइज्ड आ रिस्टोर्ड पेंटिंग केर संग-संग एहिसँ संबंधित दस्तावेज आ कोट्स सेहो सम्मिलित होयत। संगी लोकनि, महामारी एक दिस जतय हमरा सभक काज करबाक रंग-ढंगकेँ बदललक अछि तऽ दोसर दिस प्रकृतिकेँ नव ढंगसँ अनुभव करबाक अवसर सेहो देलक अछि। प्रकृतिकेँ देखबाक हमरा सभक दृष्टिकोणमे सेहो परिवर्तन आयल अछि। आब हमरा लोकनि जाड़क मौसममे डेग राखि रहल छी। हमरा सभकेँ प्रकृतिक फराक-फराक रंग देखबा लेल भेटत। पछिला किछु दिनसँ इंटरनेट चेरी ब्लूजम्स केर वायरल चित्र सभसँ भरल अछि। अहाँ सोचि रहल हैब, जखन हम चेरी ब्लूजम केर बात कऽ रहल छी तऽ जापानक एहि प्रसिद्ध परिचितिक बात कऽ रहल छी, मुदा एहन नहि अछि। ई जापानक चित्र सभ नहि अछि। ई अपना मेघालयक शिलांगक चित्र सभ अछि। मेघालयक सौन्दर्यकेँ ई चेरी ब्लूजम्स आरो बढ़ा देलक अछि। संगी लोकनि, एहि मास 12 नवंबरसँ डॉक्टर सलीम अलीजी केर 125म जयंती समारोह आरंभ भेल अछि। डॉक्टर सलीम पक्षी सभक संसारमे बर्ड वाचिंगकेँ लऽ कऽ उल्लेखनीय काज केलनि अछि। संसारक बर्ड वाचर्सकेँ भारतक प्रति आकर्षितो केलनि अछि। हम सदिखनसँ बर्ड वाचिंग केर शौकीन लोक सभक प्रशंसक रहलहुँ अछि। बड़ धैर्यक संग ओ घंटो धरि भोरसँ साँझ धरि बर्ड वाचिंग कऽ सकैत छथि, प्रकृतिक अद्भुत दृश्यावलीक आनन्द उठा सकैत छथि आ अपन ज्ञानकेँ हमरो सभ धरि पहुँचबैत रहैत छथि। भारतमे सेहो बहुत रास बर्ड वाचिंग सोसाइटी सक्रिय अछि। अहूँ अवश्य एहि विषयक संग जुड़ू। हमर दौड़ भागक जिनगीमे हमरो पछिला दिन केवड़ियामे पक्षी सभक संग समय बितेबाक बहुते स्मरणीय अवसर भेटल। पक्षी सभक संग बितायल समय अहाँकेँ प्रकृतिसँ सेहो जोड़त आ पर्यावरण लेल सेहो प्रेरणा देत। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतक संस्कृति आ शास्त्र सदिखनसँ सौंसे संसार लेल आकर्षणक केन्द्र रहल अछि। कतेको लोक तऽ एकर खोजमे भारत अयला आ सदिखन लेल एतहि केर भऽ कऽ रहि गेला। तऽ कतेको लोक घुरि कऽ अपना देश जा कऽ एहि संस्कृतिक संवाहक बनि गेला। हमरा जोनास मैसेटी केर काज दऽ जनबाक अवसर भेटल, जिनका विश्वनाथक नामसँ सेहो जानल जाइत छनि। जोनस ब्राजीलमे लोक सभकेँ वेदान्त आ गीता सिखबैत छथि। ओ विश्वविद्या नामक एकटा संस्था चलबैत छथि, जे रियो डी जेनेरोसँ घंटा भरिक दूरी पर पेट्रोपोलिस केर पहाड़ सभमे स्थित अछि। जोनस मैकेनिकल इंजीनियरिंग केर पढ़ाइ करबाक बाद स्टॉक मार्केटमे अपना कंपनीमे काज केलनि। बादमे हुनक झुकाव भारतीय संस्कृति आ विशेष कऽ वेदांत दिस भऽ गेलनि। स्टॉकसँ लऽ कऽ स्पिरिचुअलिटी धरि असलमे हुनकर एकटा नम्मा यात्रा छनि। जोनस भारतमे वेदांत दर्शनक अध्ययन केलनि आ 4 बरख धरि ओ कोयम्बटूरक आर्ष विद्या गुरुकुलममे रहला अछि। जोनसमे एकटा आरो विशेषता छनि। ओ अपन मैसेजकेँ आगू पहुँचेबा लेल टेक्नोलॉजीक प्रयोग कऽ रहल छथि। ओ नियमित रूपसँ ऑनलाइन प्रोग्राम्स करैत छथि। ओ प्रतिदिन पॉडकास्ट करैत छथि। पछिला 7 बरखमे जोनस वेदांत पर अपन फ्री ओपन कोर्सेज केर माध्यमसँ 1.5 लाखसँ बेसी स्टूडेंट्सकेँ पढ़ेलनि अछि। जोनस ने मात्र एकटा पैघ काज कऽ रहल छथि, अपितु ओकरा एकटा एहन भाषामे कऽ रहल छथि जेकरा बूझयवलाक संख्या सेहो बड़ बेसी अछि। लोकसभमे एकरा लऽ कऽ बहुत रुचि छनि जे कोरोना आ क्वारंटीनक एहि समयमे वेदांत कोना सहयोग कऽ सकैत अछि। मोनक बातक माध्यमसँ हम जोनसकेँ हुनकर प्रयास सभ लेल बधाई दै छियनि आ हुनकर भविष्यक प्रयास सभ लेल शुभकामना दै छियनि। संगी लोकनि, एहि तरहें अखन एकटा समाचार पर अहाँक ध्यान अवश्य गेल हैत। न्यूजीलैंडमे ओहिठामक नवनिर्वाचित एमपी डॉक्टर गौरव शर्मा विश्वक प्राचीन भाषा सभमे सँ एक संस्कृत भाषामे शपथ लेलनि अछि। एकटा भारतीयके रूपमे भारतीय संस्कृतिक ई प्रसार हमरा सबके गर्वसँ भरि दैत अछि। मोनक बातक माध्यमसँ हम गौरव शर्मा जीकेँ शुभकामना दै छियनि। हमरा सभक कामना अछि ओ न्यूजीलैंडक लोक सभक सेवामे नव उपलब्धि सब प्राप्त करथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, काल्हि 30 नवम्बरकेँ हमरा लोकनि श्री गुरु नानक देव जीक 551म प्रकाश पर्व मनायब। सौंसे संसारमे गुरु नानक देव जीक प्रभाव स्पष्ट रूपसँ देखाइ दैत अछि। वैंक्यूवरसँ वेलिंगटन धरि, सिंगापुरसँ साउथ अफ्रीका धरि हुनकर संदेश सभ दिस सुनाइ दैत अछि। गुरु ग्रंथ साहिबमे कहल गेल अछि, सेवक को सेवा वन आई, अर्थात सेवकक काज सेवा करब अछि। बीतल किछु बरखमे कतेको महत्वपूर्ण पड़ाव आयल आ एकटा सेवकक रूपमे हमरा सबकेँ बहुत किछु करबाक अवसर भेटल। गुरु साहिब हमरा सबसँ सेवा लेलनि। गुरु नानक देव जीक 550म प्रकाश पर्व, श्री गुरु गोविंद सिंह जीक 350म प्रकाश पर्व, अगिला बरख श्री गुरु तेग बहादुर जीक 400म प्रकाश पर्व सेहो अछि। हमरा अनुभव होइत अछि जे गुरु साहेबक हमरा पर विशेष कृपा रहलनि जे ओ हमरा सदिखन अपना काज सभमे बड़ लगसँ जोड़लनि अछि। संगी लोकनि, की अहाँ जनै छी जे कच्छमे एकटा गुरुद्वारा अछि, लखपत गुरुद्वारा साहिब। श्री गुरु नानक जी अपन उदासीक क्रममे लखपत गुरुद्वारा साहिबमे अटकल छलाह। 2001 केर भूकंपसँ एहि गुरुद्वाराकेँ सेहो क्षति पहुँचल छल। ई गुरु साहिब केर कृपे छलनि जे हम एकर जीर्णोद्धार सुनिश्चित कऽ सकलहुँ। ने मात्र गुरुद्वाराक मरम्मति कयल गेल, अपितु ओकर गौरव आ भव्यताकेँ सेहो फेरसँ स्थापित कयल गेल। हमरा सभकेँ गुरु साहिबक परिपूर्ण आशीर्वाद सेहो भेटल। लखपत गुरुद्वाराक संरक्षणक प्रयास सभकेँ 2004 मे यूनेस्को एशिया पैसिफिक हेरिटेज अवार्डमे अवार्ड ऑफ डिस्टिंक्शन देल गेल। अवार्ड देबयवला जूरी पौलक जे मरम्मतिक क्रममे शिल्पसँ जुड़ल महीनीक विशेष ध्यान राखल गेल। जूरी इहो नोट केलक जे गुरुद्वाराक पुनर्निर्माण कार्यमे सिख समुदायक ने मात्र सक्रिय सहभागिता रहल, अपितु हुनके मार्गदर्शनमे ई काज भेल। लखपत गुरुद्वारा जेबाक सौभाग्य हमरा तखनो भेटल छल जखन हम मुख्यमंत्री सेहो नहि छलहुँ। हमरा ओतय जा कऽ असीम ऊर्जा भेटैत छल। एहि गुरुद्वारामे जा कऽ प्रत्येक गोटे स्वयंकेँ धन्य अनुभव करैत अछि। हम एहि बात लेल बड़ कृतज्ञ छी जे गुरु साहिब हमरासँ निरन्तर सेवा लेलनि अछि। पछिला बरख नवम्बरेमे करतारपुर साहिब कॉरिडोर केर फूजब बहुते ऐतिहासिक रहल। एहि बातकेँ हम जीवन भरि अपन हृदयमे सहेजि कऽ राखब। ई हमरा सभक सौभाग्य अछि जे हमरा लोकनिकेँ श्री दरबार साहिब केर सेवा करबाक एकटा आरो अवसर भेटल। विदेशमे रहनिहार हमरा सभक सिख भाइ बहिन लोकनि लेल आब दरबार साहिबक सेवा लेल राशि पठायब आरो सहज भऽ गेल अछि। एहि डेगसँ विश्वभरिक संगत दरबार साहिबक आरो लग आबि गेल अछि। संगी लोकनि, ई गुरु नानक देवे जी छलाह जे लंगरक परंपरा आरंभ केने छलाह आ आइ हमरा लोकनि देखलहुँ जे संसार भरिमे सिख समुदाय कोन प्रकारें कोरोनाक एहि समयमे लोक सभकेँ भोजन करेबाक अपन परंपराकेँ सक्रिय रखलनि अछि, मानवताक सेवा केलनि। ई परंपरा हमरा सभ लेल निरंतर प्रेरणा काज करैत अछि। हमर कामना अछि हमरा लोकनि सभ गोटे सेवक जकाँ काज करैत रही। गुरु साहिब हमरासँ आ देशवासी लोकनिसँ एहि प्रकारक सेवा लैत रहथि। एक बेर फेर गुरु नानक जयंती पर हमर बहुत बहुत शुभकामना। हमर प्रिय देशवासी लोकनि, पछिला दिन हमरा देश भरिक कतेको यूनिवर्सिटीज केर स्टूडेंट्स केर संग संवादक हुनक एजुकेशन जर्नी केर महत्वपूर्ण इवेंट्समे सम्मिलित होयबाक अवसर प्राप्त भेल अछि। टेक्नोलॉजीक माध्यमे हम आईआईटी गुवाहाटी, आईआईटी दिल्ली, गांधीनगरक दीनदयाल पेट्रोलियम यूनिवर्सिटी, दिल्लीक जेएनयू, मैसूर यूनिवर्सिटी आ लखनऊ यूनिवर्सिटीक विद्यार्थी लोकनिसँ कनेक्ट भऽ सकलहुँ। देशक युवा लोकनिक बीच हैब बड़ टटका करऽवला आ ऊर्जासँ भरऽवला होइत अछि। विश्वविद्यालयक परिसर तऽ एक प्रकारसँ मिनी इंडिया जकाँ होइत अछि। एक दिस जतऽ एहि कैंपसमे भारतक विविधताक दर्शन होइत अछि, ओतहि दोसर दिस ओतऽ न्यू इंडिया लेल पैघ-पैघ परिवर्तन केर पैशन सेहो देखाइ दैत अछि। कोरोनासँ पहिनेक दिन सभमे जखन हम सोझा-सोझी कोनो इंस्टीट्यूशनक इवेंटमे जाइ छलहुँ तऽ ई आग्रहो करै छलहुँ जे लग-पासक स्कूल सभसँ गरीब नेना-भुटकाकेँ सेहो ओहि समारोहमे आमंत्रित कयल जाय। ओ नेना सभ ओहि समारोहमे हमर स्पेशल गेस्ट बनि कऽ अबैत रहल छथि। एकटा छोट सन नेना ओहि भव्य समारोहमे कोनो युवाकेँ डॉक्टर, इंजीनियर, साइंटिस्ट बनैत देखैत अछि, ककरो मेडल लैत देखैत अछि तऽ ओकरामे नव सपना जगैत अछि। हमहूँ कऽ सकैत छी, ई आत्मविश्वास जगैत अछि। संकल्प लेल प्रेरणा भेटैत अछि। संगी लोकनि, एकरा अतिरिक्त एकटा आरो बात जनबामे हमरा सदिखन रुचि रहल अछि जे ओहि इंस्टीट्यूशनक एल्यूमिनी के छथि। ओहि संस्थानक अपन एल्यूमिनीसँ रेगुलर इंगेजमेंटक व्यवस्था अछि की? हुनकर एल्यूमिनी नेटवर्क कते जीवंत छनि? हमर युवा संगी लोकनि, अहाँ ताबते धरि कोनो संस्थानक विद्यार्थी होइ छी जखन धरि अहाँ ओतय पढ़ाइ करै छी, मुदा ओहिठामक एल्यूमिनी अहाँ जीवन भरि बनल रहै छी। स्कूल कॉलेजसँ बहरेबाक बाद दू गोट वस्तु कहियो समाप्त नहि होइत अछि। एकटा अहाँक शिक्षाक प्रभाव आ दोसर अहाँक अपन स्कूल कॉलेजसँ लगाव। जहिया कहियो एल्यूमिनी परस्पर बात करै छथि तऽ स्कूल कॉलेजक हुनक स्मरण सभमे पोथी सभ आ पढ़ाइसँ बेसी कैंपसमे बिताओल गेल समय आ मित्र लोकनि संग बिताओल गेल क्षण होइत अछि। आ एहि याद सभमे सँ जन्म लैत अछि एक गोट भाव संस्थाक लेल किछु करबाक। जतय अहाँक व्यक्तित्वक विकास भेल अछि, ओतुका विकासक लेल अहाँ किछु करी, एहिसँ पैघ प्रसन्नता आर की भऽ सकैत अछि? हम किछु एहन प्रयास सभ दऽ पढ़लहुँ अछि जतय पूर्व विद्यार्थी लोकनि अपन पुरान संस्थानकेँ बढ़ि चढ़ि कऽ देलनि अछि। आइ काल्हि एल्यूमिनी एकरा लऽ कऽ बेसी सक्रिय छथि। आईआईटीएन्स अपन संस्थान सभकेँ conference centres, management centres, incubation centres सन कतेको फराक-फराक व्यवस्था स्वयं बना कऽ देलनि अछि। ई समस्त प्रयास वर्तमान विद्यार्थी सभक लर्निंग एक्सपीरियंसकेँ इम्प्रूव करैत अछि। आईआईटी दिल्ली एकटा इंडाउमेंट फंडक शुरुआत केलक अछि जे एकटा सनगर विचार अछि। विश्वक चिन्हल जानल विश्वविद्यालयमे एहि प्रकारक इंडाउमेंट्स बनेबाक संस्कृति रहल अछि जे छात्र लोकनिकेँ मदति करैत अछि। हमरा लगैत अछि जे भारतक विश्वविद्यालय सेहो एहि संस्कृतिकेँ इंस्टीट्यूशनलाइज करबामे सक्षम अछि। जखन किछु घुरेबाक बात अबैत अछि तँ किछुओ पैघ वा छोट नहि होइत अछि। छोटसँ छोट मदति सेहो अर्थ रखैत अछि। प्रत्येक प्रयास महत्वपूर्ण होइत अछि। अक्सरहाँ पूर्व विद्यार्थी अपन संस्थान सभकेँ तकनीकी उन्नयनमे, भवनक निर्माणमे, पुरस्कार आ स्कॉलरशिप शुरू करबामे, कौशल विकासक कार्यक्रम शुरू करबामे बहुत महत्वपूर्ण भूमिका निमाहैत छथि। किछु विद्यालय सभक ओल्ड स्टूडेंट एसोसिएशन मेंटरशिप कार्यक्रम आरंभ केलक अछि। एहिमे ओ फराक-फराक बैचक विद्यार्थी सभकेँ गाइड करैत छथि, संगहि एजुकेशन प्रोस्पेक्ट पर चर्च करैत छथि। कतेको स्कूल सभमे खास कऽ बोर्डिंग स्कूल सभक एल्यूमिनी एसोसिएशन बहुत सशक्त अछि जे खेल प्रतियोगिता आ सामुदायिक सेवा सन गतिविधि सभक आयोजन करैत रहैत अछि। हम पूर्व विद्यार्थी सभसँ आग्रह करऽ चाहब जे ओ जाहि संस्थामे पढ़ाइ कयलनि अछि ओतयसँ अपन बॉन्डिंगकेँ आर अधिक मजगूत करैत रहथि, खाहे ओ स्कूल होइ, कॉलेज होइ वा विश्वविद्यालय। हमर संस्थान सभसँ सेहो आग्रह अछि जे एलुमनी इंगेजमेंट केर नव आ इनोवेटिव ढंग सभ पर काज करय, रचनात्मक प्लेटफॉर्म विकसित करय जाहिसँ एलुमनीक सक्रिय सहभागिता भऽ सकय। पैघ कॉलेज आ विश्वविद्यालये नहि, हमर गाम सभक स्कूल सभक सेहो strong vibrant active alumni network होय। हमर प्रिय देशवासी लोकनि, 5 दिसंबरकेँ श्री अरविन्दोक पुण्यतिथि छनि। श्री अरविन्दोकेँ हम जतेक पढ़ैत छी ओतबे गंभीरता हमरा भेटैत जाइत अछि। हमर युवा संगी लोकनि, श्री अरविन्दोकेँ जतेक जानब ओतबे स्वयंकेँ जानब, स्वयंकेँ समृद्ध करब। जिनगीक जाहि भाव अवस्थामे अहाँ छी, जाहि संकल्प सभकेँ सिद्ध करबा लेल अहाँ प्रयासरत छी, हुनका मध्य अहाँ सदति श्री अरविन्दोकेँ एकटा नव प्रेरणा दैत पायब, एकटा नव बाट देखबैत पायब। जेना आइ हमसभ लोकल लेल वोकल एहि अभियानक संग आगाँ बढ़ि रहल छी तऽ श्री अरविन्दोक स्वदेशीक दर्शन हमरा सभकेँ बाट देखबैत अछि। बंगलामे एकटा बड्ड प्रभावी कविता अछि, छुई सुतो पाय मन तो आशे तुंग होते, दिय शलाय काठी ताऊ आसे पोते, प्रोदीप्ति जालिते खेते सुते जेते, किछुते लोक नय स्वाधीन। अर्थात हमरा सभक ओहिठाम सुई आ दिया सलाइ धरि विलायती जहाजसँ अबैत अछि। खयबा पीबाक, सुतबाक कोनहु बातमे लोक स्वतंत्र नहि अछि। ओ कहितो छलाह, स्वदेशीक अर्थ अछि जे हम अपन भारतीय मजूर, कारीगरक बनाओल वस्तु सभकेँ प्राथमिकता दी। एहनो नहि जे श्री अरविन्दो विदेश सभसँ किछु सिखबाक सेहो कहियो विरोध केने होथि। जतऽ जे नव अछि ओतऽसँ हम सीखी। जे हमर सभक देशमे नीक भऽ सकैत अछि ओकर हमसभ सहयोग आ प्रोत्साहन करी। इएह तऽ आत्मनिर्भर भारत अभियानमे वोकल फॉर लोकल मंत्रक सेहो भावना अछि। विशेष कऽ स्वदेशी अपनेबाकेँ लऽ कऽ ओ जे किछु कहलनि से आइ प्रत्येक देशवासीकेँ पढ़बाक चाही। संगी लोकनि, एहि तरहेँ शिक्षाकेँ लऽ कऽ सेहो श्री अरविन्दोक विचार बड्ड स्पष्ट छलनि। ओ शिक्षाकेँ मात्र किताबी ज्ञान, डिग्री आ नोकरिये धरि सीमित नहि मानैत छलाह। श्री अरविन्दो कहैत छलाह, हमरा सभक राष्ट्रीय शिक्षा हमरा सभक युवा पीढ़ीक हृदय आ मस्तिष्कक प्रशिक्षण हेबाक चाही। माने मस्तिष्क के वैज्ञानिक विकास हो आ हृदय में भारतीय भावना सब सेहो होय, तखने एक गोट युवा देशक आर कुशल नागरिक बनि पबैत अछि। श्री अरबिंदो राष्ट्रीय शिक्षा के लऽ कऽ जे बात तखन कहने छलाह, जे अपेक्षा केने छलाह, आइ देश ओकरा नव राष्ट्रीय शिक्षा नीतिक माध्यमे पूरा कऽ रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतमे खेती आ ओहिसँ जुड़ल वस्तु सभक संग नव आयाम जुड़ि रहल अछि। बीतल दिन सभमे भेल कृषि सुधार किसान लोकनि लेल नव संभावनाक दुआरि सेहो फोललक अछि। बरखोसँ किसान लोकनिक जे मांग छलनि, जाहि मांग सभकेँ पूरा करबाक लेल कोनो ने कोनो समयमे प्रत्येक राजनीतिक दल हुनका वचन देने छल, से मांग सभ पूरा भेल अछि। बहुत विचार विमर्शक बाद भारतक संसद कृषि सुधार सभकेँ कानूनी स्वरूप देलक। एहि सुधार सभसँ ने मात्र किसान लोकनिक अनेक बंधन समाप्त भेल अछि, अपितु हुनका नव अधिकार सेहो भेटलनि अछि, नव अवसर सेहो भेटलनि अछि। ई अधिकार सभ बहुत कमे समयमे किसान लोकनिक फिरिशानी सभकेँ कम करब आरम्भ कऽ देलक अछि। महाराष्ट्रक धुले जिलाक किसान जितेंद्र भोईजी नव कृषि कानून सभक प्रयोग कोना केलनि, ई अहाँ लोकनिकेँ सेहो जनबाक चाही। जितेंद्र भोईजी मकईक खेती केने छलाह आ उचित मूल्यक लेल ओ व्यापारी लोकनिकेँ बेचबाक निश्चय केलनि। फसिलक कुल मूल्य तय भेल लगभग 3,32,000 टाका। जितेंद्र भोईकेँ 25,000 टाका एडवांस सेहो भेट गेल छलनि। तय ई भेल छल जे शेष पाइ हुनका 15 दिनमे चुका देल जायत। मुदा बादमे परिस्थिति सब एहन बनल जे हुनका बाँकीक पेमेंट नहि भेटलनि। किसानसँ जजाति कीन लिअ, मासो मास पेमेंट नहि करू, संभवतः मकई कीनऽवला बरखोसँ चलि आबि रहल ओहि परंपराकेँ निमाहि रहल छलाह। एहि तरहेँ 4 मास धरि जितेंद्रजीक पेमेंट नहि भेल। एहि स्थितिमे हुनक मदति केलक सितंबरमे जे पास भेल अछि, जे नव कृषि कानून बनल अछि, से हुनक काज आयल। एहि कानूनमे ई निर्धारित कयल गेल अछि जे जजाति किनबाक 3 दिनमे किसानकेँ पूरा पेमेंट करऽ पड़ैत अछि आ जँ पेमेंट नहि होइत अछि तऽ किसान शिकायत दर्ज करा सकैत छथि। कानूनमे एकटा आओर बहुत पैघ बात अछि। एहि कानूनमे ई प्रावधान कयल गेल अछि जे क्षेत्रक एसडीएमकेँ 1 मासक भीतरे किसानक शिकायतक निष्पादन करऽ पड़तनि। आब जखन एहन कानूनक शक्ति हमरा लोकनिक किसान भाइ लग छलनि तऽ हुनक समस्याक समाधान तऽ हेबाके छल। ओ शिकायत केलनि आ किछुए दिनमे हुनक बकाया चुका देल गेलनि। अर्थात जे कानूनक सही आ पूरा जनतबे जितेंद्रजीक शक्ति बनलनि। क्षेत्र कोनो हो, प्रत्येक तरहक भ्रम आ अफवाह सबसँ दूर सही जनतब प्रत्येक व्यक्तिक लेल बहुत पैघ संबल होइत अछि। किसान लोकनिमे जागरूकता बढ़ेबाक एहने एकटा काज कऽ रहल छथि राजस्थानक बारां जिलामे रहऽवला मोहम्मद असलम जी। ई एगोट किसान उत्पादक संघक सीईओ सेहो छथि। जी हँ, अहाँ सत्ये सुनलहुँ, किसान उत्पादक संघ केर सीईओ। उम्मीद अछि पैघ पैघ कंपनी सभक सीईओज केँ ई सुनि कऽ नीक लगतनि जे आब देशक सुदूर क्षेत्रमे काज कऽ रहल किसान संगठन सभमे सेहो सीईओज होमय लागल अछि। तऽ संगी लोकनि, मोहम्मद असलम जी अपन क्षेत्रक कतेको किसानकेँ मिला कऽ एकटा व्हाट्सएप ग्रुप बना लेलनि अछि। एहि ग्रुप पर ओ प्रत्येक दिन लगपासक बाजारमे की भाव चलि रहल अछि, ओकर जनतब किसान लोकनिकेँ दैत छथि। स्वयं हुनक एफपीओ सेहो किसान लोकनिसँ जजाति कीनैत अछि। तेँ हुनक एहि प्रयाससँ किसान लोकनिकेँ निर्णय लेबामे मदति भेटैत छनि। संगी लोकनि, जागरूकता अछि तऽ जीवंतता अछि। अपन जागरूकतासँ हजारो लोक सभक जिनगी प्रभावित करऽवला एकटा कृषि उद्यमी श्री वीरेंद्र यादव जी छथि। वीरेंद्र यादव जी कहियो ऑस्ट्रेलियामे रहैत छलाह। 2 बरख पहिनहि ओ भारत अयलाह आ आब हरियाणाक कैथलमे रहैत छथि। दोसरे लोक सभ जकाँ खेतीमे पुआर हुनक समक्ष सेहो एकटा पैघ समस्या छल। एकर समाधान लेल बहुत व्यापक स्तर पर काज भऽ रहल अछि। मुदा आइ मोनक बातमे हम वीरेन्द्र जीक चर्च विशेष रूपसँ एहि लेल कऽ रहल छी किएक जे हुनक प्रयास फराक अछि, एकटा नव दिशा देखबैत अछि। पुआरक समाधान करबा लेल वीरेन्द्र जी पुआरक बोझ बनबऽवला स्ट्रॉ बैलर मशीन किनलनि। एहि लेल हुनका कृषि विभागसँ आर्थिक मदति सेहो भेटलनि। एहि मशीनसँ ओ पुआरक बोझ बनायब आरम्भ कऽ देलनि। बोझ बनेबाक बाद ओ पुआरकेँ एग्रो इनर्जी प्लांट आ पेपर मिलकेँ बेच देलनि। अहाँ जानि कऽ आश्चर्यचकित भऽ जायब जे वीरेन्द्र जी पुआरसँ मात्र 2 बरखमे 1.5 करोड़ टाकासँ बेसीक व्यापार कयलनि अछि आ ओहिमे सेहो लगभग 50 लाख टाकाक लाभ कमेला अछि। एकर लाभ ओहि किसान लोकनिकेँ सेहो भऽ रहल अछि जिनकर खेतसँ वीरेन्द्र जी पुआर उठबैत छथि। हमसभ कचरासँ कंचन केर गप तऽ बहुत सुनलहुँ अछि, मुदा पुआरक निष्पादन कऽ कऽ पाइ आ पुण्य कमेबाक ई अद्भुत उदाहरण अछि। हमर नवयुवक लोकनिसँ, विशेष कऽ कृषि केर पढ़ाइ कऽ रहल लाखो विद्यार्थी लोकनिसँ आग्रह अछि जे ओ अपन लग पासक गाममे जा कऽ किसान लोकनिकेँ आधुनिक कृषिक सम्बन्धमे हालहिमे भेल कृषि सुधारक विषयमे जागरूक करथि। एना कऽ कऽ अहाँ देशमे भऽ रहल पैघ परिवर्तनक सहभागी बनब। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बातमे हम फराक फराक भाँति भाँतिक अनेक विषय सभ पर गप करैत छी, मुदा एकटा एहन बातकेँ सेहो एक बरख भऽ रहल अछि जकरा हम कखनो प्रसन्नतासँ मोन नहि पारऽ चाहब। लगभग लगभग एक बरख भऽ रहल अछि जखन संसारकेँ कोरोनाक पहिल केसक सम्बन्धमे पता लागल छल। तखनसँ लऽ कऽ एखन धरि सम्पूर्ण विश्व अनेक उतार चढ़ाव देखलक अछि। लॉकडाउनक दौरसँ बाहर निकसि कऽ आब वैक्सीन पर चर्च होमऽ लागल अछि। मुदा कोरोनाकेँ लऽ कऽ कोनो तरहक लापरवाही एखनहुँ बहुत घातक अछि। हमरा सभकेँ कोरोनाक विरुद्ध अपन युद्धकेँ मजगूतीसँ जारी रखबाक अछि। संगी लोकनि, किछु दिनक बादे 6 दिसंबरकेँ बाबा साहेब अम्बेडकरक पुण्यतिथि सेहो अछि। ई दिन बाबा साहेबकेँ श्रद्धांजलि देबाक संगहि देशक प्रति अपन संकल्प सभ, संविधान, एकटा नागरिकक रूपमे अपन कर्तव्यकेँ निमाहबाक जे शिक्षा हमरा सभकेँ देलक अछि, तकरा दोहरेबाक अछि। देशक पैघ भागमे जाड़क मौसम सेहो जोर पकड़ि रहल अछि। अनेक स्थान सभ पर बर्फबारी भऽ रहल अछि। एहि मौसममे हमरा सभकेँ परिवारक नेना आ बुजुर्ग लोकनिक, बेराम लोक सभक विशेष ध्यान रखबाक अछि। स्वयं सेहो सावधानी रखबाक अछि। हमरा प्रसन्नता होइत अछि जखन हम ई देखैत छी जे लोक अपन लग पास केर खगल लोक सभक सेहो चिन्ता करैत छथि। गर्म कपड़ा दऽ कऽ हुनकर मदति करैत छथि। असहाय पशु सभक लेल जाड़ बहुत कठिनता लऽ कऽ अबैत अछि। ओकर मदति लेल सेहो बहुत लोक आगाँ अबैत छथि। हमरा लोकनिक युवा पीढ़ी एहि तरहक काज सभमे बहुत बढ़ि चढ़ि कऽ सक्रिय होइत अछि। संगी लोकनि, अगिला बेर जखन हम मोनक बातमे भेटब तऽ 2020 केर ई बरख समाप्ति दिस होयत। नव उमेद, नव विश्वासक संग हमसभ आगाँ बढ़ब। आब जे किछु सुझाव होय, आइडियाज होय, ओकरा हमरा धरि अवश्य साझी करैत रहू। अहाँ सभकेँ बहुत बहुत शुभकामना। अहाँ लोकनि स्वस्थ रही, देश लेल सक्रिय रही। बहुत बहुत धन्यवाद।